कथी भेलो दीदी? नहीं कुछो भेलैया। कैला मन उदास कऽ के बैठल छै? कहाँ उदास कयने छै? ये कतऽ जाइ छै तू? हम घूमऽ जाइ छलियै। आइके दीदी के बात कहियो, सुनलियो ससुरा से चलि आयल छी भाई के। ई बात सब तोरा के कहि देलको? ए हम सुनलियै ओ टोला में। नहीं, एहन कुछो नहीं। कह न गया। नहीं कुछो भेल है। कह न, हमहूँ बियाह कऽ के जेबी न तऽ बुझबै। कह न। एगो बात कहियो? कथी? कह न, हम सुनि। मर्दाबा सबके मुंह कान पर नहीं जाइए, अंदर से उ सब एक नंबर के कमीना रहै। कोनो बात नहि, हमहूँ अलबटा है कऽ लेबै दुल्हा, कथी भऽ गेलै? आ तू कमे अलबटी छै। आँय गे, हम अलबटी तोरा बुझाइ छियौ? ए हम तऽ अलबटे खोजि के शादी करबै। कि दीदी, जीजा आइलु आ। जीजा आले या? हाँ। सच्चे? हाँ, चल ना घरे। तो चल त। हौ, एकरा दू रंग के मन रहै है। अपने छलै बैठ के तऽ बैठल छलै तऽ कहै छलै से मर्दावा सुन के पक्ष में नहीं रही है। अभी अपने भगलिए मर्दावा के नाम सुनते मात्र अपने वही दोगलिया तेने कहै है। नहीं नहीं, ओते सुंदर हमर बेटी हबा, अहाँ जे ओकरा दशा करै छी से ई अहाँके ठीक लगैया? से पहिने कहू तऽ। सुंदर तऽ हब, लेकिन छुछुनरो तेहने है, कोनो चीज बना लैया आ भरि घरमे सबसँ पहिने चाटि लैया कोनामे बैठ कऽ। से तऽ सिखेलियै ने कहियो। नहीं नहीं, हमरा बेटीके गाँवमे नाम चलैया, अहाँ घरे कहाँ ने पहिने ही चाटि लैया। आब सब दिन से ये मटार नहीं ओकर करै छलियै, खाइ छलियै तऽ खा लै होती तऽ ओहिमे कोन भारी बात है? आदमीके भूख लगती तऽ खयबो नहि करतै। खाय ला के रोकै है रे? खाओ के ने जते खती तते, लेकिन थुथुरपन जे करैत रहै छै से के समझते? ठुठुरपन कथी करै है? नहि कोनो चीज आनि कऽ दै होबै तै पहुँची रगड़ मारने, तऽ अपन गलती कहै नहि छी अहाँ सब। हे कथी नहि आनि कऽ दै छियै? हे चलू हमरा घरमे किलो के किलो अंगूर, पसेरीमे सेब, कोन फल फूल नहि रहै छै। अखन तो क्विंटलमे आम है घरमे पड़ल। हाँ हाँ, नहीं नहीं, हम जानै छी से अहाँ घरमे कथी रहैया नहि रहैया। हमरा हमर बेटी फोन कऽ के नहि कहै है। खाय बिनु हमरा बेटीके लटा देने छी अहाँ लटा सब। देने छी। ओहने मुँह लाल भेल है बेटीके, ओहने लाल भेल है, हैं? नहि नहि, हइए छलियै तऽ ओहूसँ बेसी लाल छलै हमर बेटी। लाल छल कि काल छल जे हमरा साँठि देली? खबरदार, हमरा बेटीके बारेमे अहाँ ओना बोलऽ नहि सकै छी। रे मटार मरि गेली, ओकर एतबे टाके रहै तऽ केना केना कऽ के की की कऽ के हम पोसने छी से पहिने बुझै छी अहाँ? की की कऽ के पोसने छी? अपने दूध पियने छियै? हे, अपन दूध कोन मर्दाबा पियाबै है? अहाँ सनै कुनै गेल छी की? बुझाइए दारू तारू पी के चलि आयली, जेहे मनमे होई सेहे बजै है। जेहे मनमे होई से की बजिए? बीच से बजै छियै। एको रत्ती संस्कार नहीं है, नहीं विचार है बेटी के, दिमाग के भेजा खा गेल है। संस्कार विचार नहीं है, हमर बेटी सब पूरा संस्कारी बन के रहैया। संस्कारी तो की कहू अपने के हम। रे एक दिन टोला में ऊँट वाला आयल रहे, ऊँट लके हमरा कहे ऊँट पर चढ़ब, ऊँट पर चढ़ब। नहीं चढ़ेलियै, कहली लोक हंसतै। 3 दिन खाना नहीं खेलकै आ नहि खाना बनेलकै, रगड़ मारि देलकै। इहे संस्कार सिखेने छियै? आँय, ऊँट पर चढ़तै? आ बच्चामे छलियै ओकरा भैंसी उैंसी पर चढ़ा दैत लोक सबके, कहने छलियै तऽ भुलाबेला तऽ उहे होती कहूँ सोचि के कहने ऊँट पर चढ़ब, चढ़ा दै छलियै। देखै छियै कोन संस्कार है?